नमस्कार, हम छी अक्षय। अपने लोकनि देखब शुरू कऽ चुकल छी मिथिला चैप्टर पर पॉजिटिव मिथिला, मने चौबगली सँ बढ़ि रहल अधलाह खबर अर्थात निगेटिव न्यूजक दबावक बीच दिनक शुरुआत एकटा नीक खबर सँ, मने भोरे भोर पॉजिटिव मिथिला। बिहार राज्य पथ परिवहन निगम 50 टा नव बस शुरू करऽ जा रहल अछि। एहि बस सबके इंटरसिटी जकाँ चलायल जेतै, मने ई बस पटना सँ बिहारक अन्यान्य शहर में जायत। से बीएसआरटीसी सँ भेटल जानकारी अनुसार मई मासक पहिल सप्ताह सँ ई बस सब सड़क पर उतारल जा सकैए। अर्थात कहबाक अभिप्राय ई जे ई बस सभक परिचालनक लाभ मई मासक पहिल सप्ताह सँ उठेबाक अवसर भेट सकैए। जनतब इहो जे एहि बस सभक क्षमता 44 यात्रीक अछि। से खबरि ई अछि जे एहि 50 टा नव बस में सँ 15 टा बस एसी रहत तऽ शेष 35 टा बस नॉन एसी रहत। आ नियार ई छैक जे आम यात्रीक सुविधाके देखैत एसी आ नॉन एसी बस के किराया कम लगतै। किछु मास पहिने बिहार राज्य पथ परिवहन निगम द्वारा 30 टा एसी बसक संचालन शुरू कयल गेल छल आ आब 50 टा नव बसक खरीद भऽ रहल अछि। से निगम के प्रयास छैक जे लंबा दूरी वाला शहर सभक इंटरसिटी बसक संचालन कऽ आम लोक के राहत देल जाय। से एक दिस बढ़ैत गर्मी आ दोसर दिस बढ़ैत यात्री लोकनि के भीड़ के देखैत बीएसआरटीसी 50 टा नव बस शुरू करबाक फैसला केलक अछि, जे जल्दिए सुल्तान पैलेस अर्थात परिवहन भवन पहुंच जायत। अपने लोगन के इहो जनतब दी जे ई बस सब राजधानी पटना सँ राज्यक विभिन्न जिला सबके जोड़त। से जे ई बसक किराया सब पर नजरि दी तऽ पटना सँ भागलपुर जाय वाला बसक किराया 380 टका तऽ पटना सँ पूर्णिया लेल 400 टका निर्धारित किराया कयल गेल छै। तहिना जँ पटना सँ दरभंगाक बसक किरायाक गप करी तऽ यात्री लोकनि के 248 टका चुकाबऽ पड़तनि, तऽ 230 टका खर्च कऽ यात्री पटना सँ मुंगेर धरिक यात्रा कऽ सकैत छथि। जनतब दी जे ई बस पटना सँ कटिहार, किशनगंज, पूर्णिया, बगहा, भागलपुर आ बांका सहित आन आन जिला में पहुंचत। तैठाम अहाँके इहो बुझब जरूरी अछि जे ई 50 टा नव बसक आगमन सँ बिहार राज्य पथ परिवहन निगम लग चलऽ वाला बसक संख्या बढ़ि कऽ 630 भऽ जायत। वर्तमान में बीएसआरटीसी नेतृत्व में पटना सहित बिहारक विभिन्न भाग में 580 टा बस चलि रहल छै। अपने लोकनि दिन भरिक महत्वपूर्ण खबर फटाफट अंदाज में देखबाक लेल राति 9 बजे मिथिला चैप्टर पर अवश्य देखी खबर 25। ई रिपोर्ट अहाँ लेल तैयार केने छलहुँ हम अक्षय, कैमराक पाछा छथि विशाल। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। नमस्कार।